बड़ा अपमान होइए, हमरा सासुर में बड़ा अपमान होइए। एक महीना की रहै छी, सब कोई हमरा थूक दान कहैए, हमरा सासुर में बड़ा अपमान होइए। अब कहियो हम ससुरारि नहीं आयब, कहियो नहीं। भोला बाबा डमरू किया बजलियै, हम तऽ एबिते छलियै ना, एबिते छलियै ना यौ भोला, फूल लोढ़िते छलियै ना। भोला बाबा डमरू किया बजलियै हम। हे my. हाँ मेहमान। कहली की की? आई मुर्गा खाए के मन करे, कनी मुर्गा मंगा देतिए। मुर्गा मंगा दिए? हाँ। हमरा मंगा दिए ने साँझ में, दिन में तऽ तरुए दही पर काम चलि जेतै की। हाँ, कते दिन भऽ गेलै ने मछली कहली खाइ। कि चौक चौराहा जाइ छी, 50 गो रुपया दऽ दही ने। हाँ, जेबियो में एको गो रुपया नहीं है, एने पॉकेट सुन। खर्च। एक दिन के रहै छै पाहुन परख के, तऽ चलू 50 गो के बदला हम 100 रुपया धरा देलियै आ मुर्गा मसाला सबटा छै। आब तूहे कही जे भी एक महीना होय ला अयलै, कतेक जे छै से हम अथी करियै सब दिना मुर्गे तू ताइ बैसी- खस्सी के मीट ताइ मछली आ सुन हरदम ना। 50 गो रुपया कतऽ फड़ै छै कि गाछ छै पैसा के? तोरा छौ तऽ ने कहै छी, अधि दमाद के लोग एना कहै छी, कही तऽ। ए एक दिन के 6 पहुना आ महीना दोसर रहि दिन जाइ छै तैयो नहि बोझ बनै छै। या जे तू बियाह लोग करै छै कैला बेटी के जे माथा पर के भार होतै, अपना जे छै से गाँव में रहतै। एक तऽ जमिया हमर छुथुर केहन भऽ गेलै से नहि, रुक आइ हमरा कह दे। की भेलै माय, कथी फुसुर फुसुर बतियाइ छी? कहलियै ओहिना। अरे कहलियै। 50 रुपया है, चेंज नहीं है तो हजरिए दऽ दिया हाँ, की हाँ। 500 दऽ दिया, खुला करा के उन्हीं से फिर चौक पर से तऽ दऽ दे दिया ने, लाउ ने। मेहमान, एना छै जे हिनका ससुर के बुझि गेलै, बुझि की गेलै। बात छै? सब कोई बाहर में छियै। की बात छै, हरदम जमाए जे छै से मुर्गा मसाला खोजैया, खस्सीके मीट खोजैया, माछ मछली खा आ तरकारी खाइ लए तैयारे नहि होइ छै। आ की कहै छै हरदम जे 50 रुपया दियौ, 100 रुपया दियौ, आ नहि छै तऽ हजरिये दियौ, हम खुला करा कऽ लऽ अयबै, 2 हजरिया दियौ। आब कतऽसँ 2 हजरिया कथी देबै? कहियो मंगा दै लए? आ बाजार जेतै की खा खेतै पीतै? दियौ हरदम। कोन जमाए लऽ कऽ अयलहुँ से नहि जानि, कोन खोजलहुँ आँखि बाबू। बटन रहए। की भेलो, दऽ दहो ने, एते पाइ वाला छौ अधि की दमाद के। की दू करतै? सौ पचास पाइ? चौक चढ़ा जाइ छी, चाय पानी करते आरो। गे तू चाय बेटी छै पानी कि कर। बेटी छै, तू तऽ समझाइ, तू तऽ समझाइ मेहमान के जे आब एते दिन भेलै, आब चलू गाँव। आब एते दिना कोनो जमीन बाहर से आयल छली तऽ तोरा से मांगे छलौ हँ? बाबूजी। एक महीना रही। दियौ ने, 2000 रुपया दियौ ने। की जाइ छै करतै? चौक चौराहा। की करतै? कहली कि कनि मुर्गा खाय के मन करे, मंगा दितियै मुर्गा 2 किलो। बाबू मंगा देते। मुर्गा? हाँ। साँझ में। मेहमान एना सुनथिन ने। मेहमान सुन- हिनका तऽ नहि पता छनि, हमरे बगल में से ओ दियाद हेतै ने, कनि छुतका भऽ गेलनि तऽ कहलकै। छुतका अहाँ सबके ने, अहाँ सब दिया छै, हम तऽ हमरा सबके भगिनमान छियै छुतका ने। केना होतै? हम सब भगिनमान छी। घर में एक काम करू ने मेहमान, थोड़े दिन ला अहाँ अपना गाँव आब चलि जाउ ने, ओहिके बाद आगे भारी लागऽ लगल यौ तोरा हम हाँ? उहे ने, देखियौ तऽ। मेहमान तऽ केना लोग 6 6 महीना रहै छै, साल साल भर अपना नैहरा में धिया पुता के चार चार टा लऽ के आ तब रहै छी, आ हम दुनू प्राणी छियै तऽ तोरा भारी लागऽ उहे ने। लगल। कहाँ जा रहे दिन 20 दिन से तऽ छियै। नहि, आब जे मुँह कथी लए खोलबै छी? अही सब घर में रहू आ हमही दुनू प्राणी जे छै ने, बोरिया बिस्तर लै छी, कमंडल लै छी आ चलि जाइ छी तीर्थ करै लए। सेहो करू ने, हम दुनू सेहो प्राणी घर के करी। देखभाल करब की। मेहमान, अहाँके कनिको अपना मनमे विचार नहि होइया? आँय, बाबूजी। लोग हमरा चारो तरफ कहने फिरैया, आँय, आ कि जमाए के एते दिन जे बैसेने छहक, की भेलै? किछु भऽ गेलैया एहन? एहिमे विचार कोन बात के है कर बाबूजी? अहाँ हमर ससुर छी, हम अहाँके दामाद छी। ओनाहितो कहल जाइ है कि नीक नीक चीज खाय के मन करे तऽ ससुरारि में 6 महीना जाके बैठ के खाउ। मेहमान ताहि दुआरे बैठ के आराम से नहि, खा कम रहल से छी। कम अहाँ जे छै से 10 दिन ला चलि जाथिन, ओहिके बाद हम नीक। कतऽ जाय वाला नहि छी, एतऽ बैठ के हम खायब। एखन नहि चूल्ही आ जाके हमरा बात मुर्गा के बुझल बना है? देलियै। सुनू ने। हाँ। कहलकै जे दामाद जे छै ओतबे दिन सासुरमे रहै जते दिन ओकरा मान मर्यादा होय। ओ कहावत छै कि सासुर थिक कैलासे, सुनि लिअ। हाँ हाँ, कहू ना। सासुर थिक कैलासे जँ रही दिन साते, आ जँ रही दिन मासे तऽ छिट्टा खुरपी माथे। बुझलियै एकर मतलब? बुझि गेलै, कनि मनि बुझलियै। मतलब लेकिन तू काज ओते- करे ला कहै छौ ओकरा? देखी आ तऽ कथी करतै? आब तोहर आँय? बाबू बूढ़ तोरा भेलखिन, सबके नहि मुँह सकै खोलि कऽ छथिन। कहै आइ हमरा कहऽ पड़ल हँ। कनिकबो अहाँके लाज प्रतिष्ठा अछि नहि? भऽ गेलो, भऽ गेलो मगिया, तू एतऽ पर ला के तू बेइज्जती करवा रहल छले। बेइज्जती झूठे के करवा कहै छी कि रहल बाप छी। हमर रुपैया वाला हो, कनी वाला हो। कतऽ कतऽ से केना केना कऽ आनै छी कमा कऽ मेहमान नहीं सुनू, रुकू ना। नहीं रहब, नहीं, चल, चल। सुनू, एते हमरा बेइज्जती हमर कर बात रहल यहाँ पर आय हट सुनू। हट चल या सुनू ना आइ सुनू दिन के ना बाद पहिले। फेर टॉप अप नहि कहियो जे कहि दिन चल देख सुनू ना। बैग आब ई कोनो बात भेलै नहीं निकाल अच्छा ई अपन घर द्वार भेलै तऽ नहि लोक के खेती दूरा बाड़ी पर के धी देखथिन। जमे आबे तऽ मेहमान की खायब की पियब की करब नहि करब की पेरब की ओढ़ब एक महीना से ऊपर भऽ गेल एक महीना से ऊपर एक भऽ गेल। महीना से लोक ऊपर छओ भऽ गेल। महीना साल भरि रहै छओ है, दस महीना दस साल साल भरि रहै रहै छै। कथी करबै रुपैआ मारबै तऽ लऽ जेबै सुनू अखन एतेक दबाव नहि आब चलू दूरा पर एहिना कहबै जे चूल्ही एखन नहि जरतै दियादमे से छुकता वला खेती बाड़ीमे से ठीक पॉइंट लगेलियै अपने अकछि कऽ चलि जेतै मेहमान एना करू जे आइ तऽ दिया हमरा खाना दिया ना कुछ पैसा हम जायब चौक दऽ चौराहा दहो ना बाबू जाइ छै हमरा देखै लग लए एखन ओकरा पाइए के। नहि अछि एकोटा रुपैआ कहलहुँ की जे ओ पचकठबा जे छै से कनि जाकऽ देखियौ गा गहूँम जाकऽ थोड़े जे हाय दमाद जतौ तोरा खेत में गे है तऽ कथी हेतै दमाद कथी छै दमाद हैं? माने हम बेटा बनि कऽ रहतै दमाद तखन ना हम नौकर भऽ गेली अहाँके मेहमान हम आबै छी दूरा पर कनि चल जाथिन देखै हम जौन आर कुछो नहि गेलै जानै छी तोरा अगर- बुझ गेलियो मैं तोरा बुझ गेलियो तोरा कहै छै चल चलू, मुँह चलो फुला- ना, मुँह फुला देबो तोरा कहै छै चले तऽ चले नहि छै एखन नौटंकी केने छै आँय अखन नहीं जबै एतै रहबै हाँ तऽ रह बात हमरा जे बात कहलको तऽ तोरे हम मारि के पठा कऽ देबो कऽ रह तू जाइ छियै टोला पर ये चुगली काकी सुनू के ए की कहै छी हम तऽ घर से तंग आबि गेल छी ये यौ हमरा टोला पर से फोन करे जाइ छै आबै लए बुझलियै बौआ हमर झगड़ा कऽ लेलकै हन ठीक है चलि जायब लेकिन एगो बात कहै लए छली तऽ कहू ने कि दूगो देखियौ ई बात। घंटिया बुढ़वा है हँ ओकर जे जमाय है से एक एक महीना दू दू महीना रहै है आब देखियौ वएह नकल हमर बहिन करे हमर बहिन आबे है आ दुइये दिन रहै दै छै आ चलि जाइ है मतलब कहै छै चलि जो घर में देखियौ गाँव घर में क्या कहै छै एकटा सँ सब सीखै छै संस्कारहीन होइ छै इएह सबसँ एकटा आब अहाँके बहिन आब ओ घंटिया बुढ़बाके केलकै जमाय छै तऽ आब अहूँ कहै छियै हमरो बहिन छै काल्हि भने हमरो बेटीके बियाह हेतै ओहो कहतै हमहूँ एतै रहब बेटीके बियाह दै छै लोक जे अपना घर जाइ वएह देखे देखांस करे माय ओहो बापके कहे हम भार रहब उतरि एक एक जाइ दू दू छै। महीना से कहू। घंटिया बुढ़वा तऽ कनि पैसा वाला है तऽ रखे है तऽ चलते आ हमरा ओते नहि औकात है बुझलियै ओते ओते दिन रखबै से बनतै नहि केना बनतै बनतै बुझा समझा कऽ कहियौ जे आब ओ जिद धेने कि ओकर जब नहिरा- जमाय बेटी रहै एते दिन तऽ हमहूँ तोरा ओतऽ रहब सुनू ने ओकरा बुझा समझा कऽ कहियौ जे नहिरा बड़ तऽ 10 दिन बहुत भऽ गेलै बुझलियै उएह बेटीके मान सम्मान होइ छै आ जे सब दिन आबि कऽ धरना खसा कऽ बैठल रहतै ओकर मान सम्मान हेतै इएह से बात पहिले कहू कहै ने। छियै तऽ ओकरे आँय? उदाहरण दे है ये कह ओकर परतर दे ओकर परतर दै छै तऽ ओ कुछ करतै आब एगोरा दुनियामे खराब भऽ ए जेतै, सब हमरा खराब मिलतै भऽ जेतै। घंटिया बुढ़बा तऽ ओकरा आँय? कहबै कि एते एते दिन केला रहै दै छल गाँव घर खराब हो एते दिन कहीं ससुरारि में रोक वएह अपना ने धी जमा के पोखरिमे रखलकै हन सुन ने हमरो भेंट हेतै कि ने कहली हन ने तऽ बुढ़बा के कहबै जे एते दिन कथी लए रखने छथिन ओकरा गाड़ी पकड़ा देथुन आ गाड़ी पकड़ा कऽ कहथुन जे जो अपना घरे आ वएह नहि ने। छनि आ नहि छनि बेटीके औकात तऽ अही ठीरसँ देथुन आ अपने यहाँ खेतै पीतै आइ मानि लिअ हमरा घर में रखी कहे ने। फेर दोसरा घर में कहते एना तऽ वएह खराब भऽ ने जेतै ने की कहली पहिले जे गाँव घरके एहि सबसँ संस्कारहीन होइ छै एकटा से गाममे कोनो चीज करै छै तऽ सभक बाल बच्चा सब सीख लै छै आ ओतबे करै छै तऽ नहि खाली बैठ के खाए वो आँय? पता नहीं हमरा आ लगे बाप जिंदगी सुनू में ने, आ उ नमहनमा जे- अपन अथी देखने है घर में ओते कि नहि अरे सुनू ने उ जे छै कि घंटी के बुढ़वा घंटी के जे जमाय छै से हाँ। ओकरा की कहै छै आ उपाय नहि छै अपना घरे जे रहतै हमरा तऽ वएह बौआ हे, लगे जाइ छी हम ठीक है बुझलियै? ताहि दुआरे एकरा तऽ है चाचा राम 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 कुशल छियै हाँ हाँ कुशल छी पूरा अपने परिवार हाँ हाँ पूरा हम परिवार सब तऽ बम बम छी ओहिमे कोनो हाँ दिक्कत नहि हाँ हाँ और सब नीके छ जी, ने जी। घर द्वार में सब हाँ सब कुशल कोनो तरह के दिक्कत नहि, तिक्कत कोनो नहि दिक्कत, ने सब नहि नहि ऊपर दिक्कत लागल। हेतै तऽ कही हम छी ने नहि कोनो दिक्कत नहि हमरा कतऽ जाइ छै मोहर चौके दिस टहले फिरे चौके दिस अपने चलहुँ खेत दिस हाँ हाँ कनी कहलहुँ जे सुनै छी शादी विवाह केलियै ताहिके बाद बेटी जमा एतै अहाँके दोसर महीना जा रहल हन आ नहि नहि तऽ कोनो दिक्कत कथी के छै बेटी दमाद दिक्कत छै तऽ नहि छै आँय? नया नया लोक शादी विवाह होइ तऽ लोक अपना घर दुआर जाइ है कि घर जमाइए जे बना कऽ राखि लेबै तऽ ई शोभा दै है काल्हि हमरो बेटी है काल्हि हमरो जवान होतै हमहूँ शादी विवाह करबै हमरो काल्हि जमाइ होतै तऽ देखे देखाउँस पर अरे बाप रे बाप घंटी काका के जमाइ एते दिन रहि गेलै बेटी एते हमहूँ रहब नहि नहि एहन कोनो बात नहि छै अरे ओ सब जाइ लए चाहै छै लेकिन हमही जे छै से रोकि कऽ राखि देने छियै नहि जाय दै छियै हँ कहै छियै एखन रहू ने 1-2 महीना कथीके दिक्कत छै अरे तोरा नहि छह क्षमता तऽ तू अपना जमाएके नहि रखै छह सुनू ने, तऽ- आँय, हमरा क्षमता छै कोन भगवान कोनो चीजके दिक्कत नहि देने छथि तऽ तोरा किया एते दिक्कत होइ छह सुन, ई देखे देखाउँस होइ है ने अहाँके नहि दिक्कत है तऽ घर जेबै बना कऽ बसाइए लिअ कहि जेतनि हुनका घर जमाइ घर बना लिअ। जमाइ बसा लिअ ई मकान- कोनो बात भेला अहाँके हैं? चारि गो- किछु सँ किछु बाजि दै छह 4 गो 5 गो मकान अहाँके बनलैया हाँ। ओहिमे से एगो मकान दऽ दियौ जमीन 5 बीघा हैया, 2 बीघा रजिस्ट्रियो कऽ दियौ। आ नहि नहि हम आ एते रहू। ए कहलकै दैये देबै तऽ कोन अथी छै। तऽ हम कहाँ कहै छी नहि, हैं, हमहूँ तऽ सएह कहै छी, बसे दियौ। आ नहि नहि, हमरा एकटा बात कह, हमर जमाए छै, हमर बेटी छै, तऽ बेटी जमाए यदि रहबे करतै तऽ एहिमे गौआँके किया करेज फटै छै? अरे गौआँ की करेज फटतै? आँय, अहाँके तऽ नीके बात नहि कहलहुँ हम। नहीं नहीं, तो सब जरै छ, बुझला ना? हम जरि के की हाँ, तऽ करबै? ओ कहिते नहि छ बेटी जमा के राखऽ के। ठीक छै, बसा लियौ ने। हाँ, तऽ बसेबे करबै। जब कपार पर चढ़त ने, आ, जाना, घंटी जाना बजात अपन। अखन तऽ बैठ जेबा तब पता चलत। जाउ। ए सुन सुन, लाली छै? की कह ने। की हाल चाल? ठीक। ए गे, एक बात बता, तू जे एते एते दिन अपना बाप ओतऽ रहै छी, तोरा नीक उचित बुझाय ह? तोरे तोरे बाप के धन खाइ छियौ? देखी, धन खाय वाला बात नहीं है। हाँ तऽ? तोरे नकल हमर बहिन करे, हमर बहिनो कहे हम एते दिन रहब, जे लाली दीदी है एते एते दिन रहे है। हमरा बाप के औकात छी तऽ रखने छी, हमरे नहीं हमरा घरो वाला के। आ तोरा तोरा बाप के औकाते नहीं छौ देखी, जे बहिन अपना के अपना रखबै। जगह सबके औकात है, लेकिन बुझली? एते दिन रहे से की होए, वैल्यू खत्म हो ए जाए। रहा दे, हमर वैल्यू की छै या नहीं छै से अब तू मान ले, बुझबही। अब तोरा घर वाला के केना की खियाबेत पियाबेत होबी, तोरा कहने उबैर गेल होतो मन सब बाप माय दिन, के। हाँ, तोरे कहने। छुपा ना, वैसे कोई बात नहीं, हम हम क्या बुझै छुपाऊ रे? छियै। हम क्या छुपाऊ? लेकिन गलत करे छी, एना जे रहै छी। हाँ, की गलत कर छी रे? तऽ अपना ससुराल अपना बहिन के रख के औकात नहीं छौ तऽ दोसर पर ना लांछन नहीं लगबही। औकात वाला बात नहीं है, बहिन आ चाहे कोई जे है, रे, अपना हमर- ससुराले में निक लगे है। हमर मन है तऽ हम एतऽ बससे जायब, तोरा कोनो टेंशन छौ? तऽ एनाहिते हाँ, कर, हियाँ अपना जमीन बहिन जथा के लऽ जो ले, समझाइए, आ हियाँ बुझाइए। घर बना के रह। रह, तो हमरा बुद्धि दै छै? तब की? हाँ? नहि कहै रवि तऽ एगो कहबे कि अपन घर टेंशन नहि जमैये दै। रहि रहल है, ई कहबे। घर जमैये रह रहल है, बेसी बजिए नहीं सकै दै कथी छियै। बेसी बजिए तऽ एक नहि, इज्जत बुझलिही? नहीं रह देबौ। आ जाइ छियौ, अगर घर में हमरा घर में और डरामा भेलै ना, तब तब तोरा बाप के ए, जाके कहबो। तोरा घर में हरिया फूटे छै तो हम की करियौ रे? हाँ? तोरे कारण एना होय है। हमरा कारण? तब की? फेर फालतू नहीं बजिए, तऽ मरलहबा चिता के कोर के मुंह में ए, हगल ज्यादा सकै गारी दै नहि छियौ। भेली कि नहि? गारी नहीं दे। इएह दुआरे बुझाय तोरा ससुराल में पटरी नहीं खाय। अपन बहिन बड़का आदमी है तऽ की जानी सास ससुर के हमर गारी देखबी। परतर करऽ लागल, हमर परतर रे, हमर बाप तऽ पैसा वाला छी, तोरे बाप जकाँ कंगाल तऽ छी। तें पैसा गिन गिन के हाँ? दै हो ने। हाँ तऽ जाइ छै ने, देखी देखै छै 1.5 महीना से राज हमरा कर सब रहल है पता हमर है घर की वाला। करे हो। आ साल साल भर रहै छी। साल भागान तऽ चूल्हे में लगा देबो। की भेल हो से हमरा सब पता है। लीला होइ छै। सुनो सुनो तू। हाँ बोलो। हिनके खोजै छलियै। की? बुझलखिन? खोजै छलियै एहि दुआरे जे देखथुन गाँव घरमे एक आदमी कोनो चीज देखै छै तऽ सब इएह कहै है जे हमहूँ इएह काम करब। की भेल अहाँके? देखथुन हमरा की नहि भेल, हिनकर की कहै छै, बेटी जमाए रहै छनि, या करिकबाके बहिन कहै है जे आब ओ छै तऽ हमहूँ रहब, ओहो छै। आब हमरो बेटी फोन कऽ रहल छै जे हमहूँ आबै छियौ, ओ रहै छै 2-2 महीना तऽ हमहूँ रहबो 2-2 महीना। आब की एतै डेरा करबै? गिरा देखी, कऽ रखबौ की से कह कहौं, पहिले। समझा कऽ कहै छियै जे मेहमान 10 दिन ला चलि जाथिन गाँव, थुथुर नहि होइ छै ओहने थुथुर हमर जमाए भऽ गेलै। पता नहि हमरा बेटीके केहन कपारमे व्यथा गेलै। की कहौं कनिया, समझाबै समझाबै तऽ हम आरिज भऽ गेलियै हँ। आ से जानै छियै तरकारी नहि खायत, हरदम मुर्गा मसल्ला खस्सीके मीट से खायत, आ कोन कोन बहाना करै छै तैयो थुथुर हमर मेहमान जमाए जाइ नहि देखथुन छै। एगो चीज, गाँव घरके संस्कारहीन करै छै, बुझलखिन? आ मेहमानो होइ छै तऽ 1 दिन 2 दिन 4 दिन 10 दिन, आँय, आ ई 2-2 महीना जे मेहमान रहतै आ सभक बेटी कहतै जे हम एतै रहब तऽ ई ठीक बात हेतै? एक ककरो काम बियाहे करू नहि ने, करतै से एक काम कहथुन। करू ने, की एक कहत दिना ने? हमरा अंगना आबि कऽ कनि हमरा जमाए के कुछो कुछो चढ़ा बढ़ा दियौ जो अकैछ कऽ ओ छुलैस कऽ चलि जाय। नहि मानै छै। हम बेटीके कहै छियै तऽ हमर बेटियो नहि बुझै छै। बेटी तऽ घरवलाके समझैते हाँ, नहि। ओ किया नहि आब समझेतै? हमे साउस भेलियै, हम केना दबारि कऽ आ केना गारि फज्जत दऽ कऽ तऽ नहि हम भेजबै बेटी जमाए के। गारि फज्जत दऽ कऽ नहि भेजथिन, लेकिन अहाँ सब टहला भेलियै ने, अहाँ सब जे कोनो दूर दूर करबै ने तब भऽ सकै छै। एतऽ तऽ देखथुन। जमाए के कहलियै जे बा गहूँम कटनी होइ छै, खेत पथार मे भेजलियै, खेतियो आर मे भेज दै छै, तैयो हानि नहि होइ छै जे ससुरारि मे काम करबै या नहि हुनका जाउ। की छै, मुर्गा मीट दै छथिन ने खाय लए, ताहि दुआरे हुनकर मोन पड़कल छै, बुझलखिन? मुर्गा मीट नहि देथुन, घरमे जे नून रोटी होइ छनि ई चीज देथुन खाय लए, अपने केहन सुन्दर ओ ये भागतनि। ओहो करै छै ओकर तैयो जीभ पड़कल ये छै, ताहि दुआरे ओ ओना करै खाना छनि। बंद भऽ जायत तैयो गाँव जे घरके छै से नहि संस्कार हिनकर छनि, हमरा काम छै, बुझलखिन? जाउ, हम जाइ चलू छी। एक दिन हमरा आ अंगना आबि लेकिन कऽ। ओकरा कहुना कऽ कहथुन जाय लए, जब हँ, हमर बेटी एक दिन हमरा अंगना आबि देखो केहन हमर जमाए भऽ गेलै, सब हमरा दूर दूर करै छै। लेकिन आब तऽ आओर जे छै से एकरा हम चालनि मे पानि भरेबै। सियो पाहुन, की हाल चाल? ठीक है। बाप रे ठीक बाप। छी? हम तऽ ठीके छी, अपन सुनाउ ने। अपनो ठीक छै। अपना गांव घर के बातचीत होया कि नहि? हाँ हाँ, होय है बातचीत। ओ, कियाकि ज्यादा दिन हिया न भऽ गेल ताहि दुआरे सोचै छियै वएह फोन तोन बतिया ससुरारि रहै है कथी लए? हाँ, हाँ। 6 महीना साल भरि बैठ के लोक नहि खेतै, बियाह शादी कथी लए करै? हाँ, हाँ। आ कोनो बार बार एबै? आब 6 महीना साल भरि बैठ के खेतै? आ देखो, अहाँ एहन ककरो निमान है कि एते एते दिन रहै है आते अच्छा से? आ हमरा एहन ससुर कते दिलदार देखै छी, कते मानदान करैत रहै है। ओ, से तऽ की? अहाँके ससुर, हाँ हाँ। हाँ, बा देखियौ, नाम लेलियै आ चलि एल हमर ससुर। बहुत की जीते। करै छै अहाँ सब? नहि, बतियाइ छलियै, कनि मिल गेलै नेहान तऽ कहलियै हाल चाल पूछि लै छियै। कतऽ गेल छलै मेहमान? बस एने चौक तरफ गेल छलै। कहली कि 2000 रुपया दिअ ने। 2000? हाँ। अच्छा, की करबै? काज है कन। काम है? काम उम होतै, धी जमाइ हेतै, दऽ दह ने। हाँ। देखै छियै, हमर ससुरो एक नंबर दिलदार है कन। हाँ, से जखनी तऽ कहै छियै पैसा वाला 500 हमरा हजार सब दिने से पता हाँ, है, हाँ, हाँ। हाँ। बुझलियै? अहेंके तऽ ऐसे एहन है। ससुर भगवान सबके दे। अच्छा, की राखि गिनै लिअ। छियै? सबे दइए दिअ ने, की गिनबै की? भऽ जायत ने? हाँ, भऽ जेतै, भऽ जेतै। अच्छा। बहुत दिन हो गेलै। चलै छी तऽ बाबूजी, की? हाँ, ठीक ठीक छै। ठीक है साला साहब, चलै छी। ठीक है। की भेल बौआ? हाँ, जमाए जे तोहरा एते एते दिन रहै है, तोरा नीक लगे है? आब बताब, हम ओकर बड़ाइ करै छलियै कि अपने पैसाके खाइत पियैत होतै, आब तोरा से मंगलकै हन, ओकरो शरम नहि भेलै आ तहूँ दऽ देलहक। ऐ, एकटा बात कह। हँ। ओ हमर जमाए छै तऽ एहिठाम हम हुनकर पैसा खर्चा करऽ देबै? ऐ। हौ, तऽ एक दू दिन रहै, दू दू महीना से जे हऽ, तऽ एहिके मतलब तूही खर्चा करै छह? हम नहि खर्चा करबै तऽ के करतै खर्चा? के करतै, ऐं? कर कर, पैसा तऽ तोरे है ना, तऽ करबह किया नहि खर्चा? हाँ, तऽ किया नहि करबै? हम्म। आ तोरा किया करेज फटै छौ? ओ करेज नहि हैं? फटे। रे, 2000 के 5000 जे मांगती ना तऽ 5000 रुपया देतियै रह। हमरा सन जमाए जे छै ने, छै ककरो, हैं? से तऽ नहि है हो। आ की कहै छ, तोरे जमाए धी के देख के, तोर बेटी के देख के हमरो बहिन कहे कि हमहूँ एते एते दिन रहब, बुझल ह? नहि नहि, तो नहि रखिया। औकाते नहि छौ तोरा सबके, बुझली ना? औकात वाला बात नहीं है, लेकिन नहीं, हमरा आर के की है अरे सुन कि ना। 2-3 दिन रहल आ पठा दै छियै। हाँ। ओहिसे ज्यादा दिन रखै छियै ना तऽ कहे घर जमैये रख नहि, लेल। जा चाहै छथिन, हमही रोकि कऽ रखने छियै, बुझली ना? रख, आ करेज रख। नहि फाटो। रख, दू दू साल रख। अरे तीन हमरा तीन साल। भगवान कथी के हम तऽ कहै कमी छियै देने घरो छै? बना दहक आ हिये रख ल। एहिठाम बुझल? किया रखबै रे? तऽ किया इएह ने रखबै बात एहिठाम? भेलै, जहाँ दू दू तीन तीन महीना रहतै तऽ ऐसे फिक्से कऽ ल। ए, नौकरी लागल, नौकरी, बुझली? कहली मेहमान की छोट मोट नौकरी करब? ओ। अहाँके हम बड़का नौकरी लगवा देब, तें नहि जाय दै छियै। हमरा बुझली लगे ना? तोरा तऽ नौकरिए करह कि पैसा जे लेलकै हन। ए, मुँह के सम्हारि कऽ बात कर। तऽ कने ई के हे, मतलब की भेलै? तोरा संगे कनि प्रेम से की गप कर लेलियौ। प्रेम से खच्चर गप कहीं करे। के नहीं तऽ करे। तोरा बुझै छियै हम तोहर बात। कहाँ जाइ छी आ कहाँ से घुमि गेलियै? टोल पर गेल छली घूमे की। ओ, इएह घुमनाइ अहाँके सासुरमे नहि मिलत लगे, नैहरामे अहाँ सब बास गाड़ि देलियै ने? बास गाड़ि देलियै मतलब? कहऽ की चाहै छ? कहऽ की चाहै छी, घुमनाइ फिरनाइ नहि ने होइ छल अहाँके नैहरामे, तऽ टोले टोले मोहल्ले मोहल्ले घुमल। तऽ नैहरा में तऽ सासुर में घूमतै लोग? लोक सासुर में रहै से आ एतऽ रहै नैहर में रहै से एतऽ रहै। बहुते के फर्क पड़े है। बहुत फर्क ओतऽ लोकके पड़ै। मान सम्मान खाइ मिलै छी है। अपना बाप महतारी के धन तऽ दोसर के टीस किया मारै छी? तऽ लोक मेहमान मेहमान नहीं रहे, 2 दिन 4 दिन 5 दिन रहे। कहियो गेलियै खुरचन नून लावला? हमर माय गेल कि हमर बाप गेलक? लबै के बात नहीं है, रूल खराब भेल जाय। काल्हि कथी हमरो के रूल? काल्हि कथी के रूल? हमरो बेटी काल्हि कहते एहन दिन नहि तऽ हमहूँ रहब मतलब अहाँ नैहरे अपना में। बेटी के नहि कहियौ हैं? एहन हमहूँ सीखब। गाँवे गाँवे टोले पर सब घूमब। टोल पड़ोस। तऽ ई अच्छा लगतै हमरा? हाँ, अपन जाय जनमल देखे नहीं रह- देखाउस होय है। ए सुनू, अपन जाय जनमल कहला में न रहतै तऽ कतै दोसर के टोपी उखाड़ के अहाँ देखतै। कहला में छी, हेबे कहै छी हम बापे ओतऽ रहब। के हैं? हम देहरी रहब निकल कि नहि रहब से अहाँ हैं? हमरा कहऽ वाला छी? हैं? एते अहाँ देख घोष ला, कह दै छियै, जुबान फेर सम्हार के बात चुप कर। रहू। हे कट गेल बा, हे, कट कथी गेल बा कहलबा, तू? कथी कट कहलबा? गेल बा तू? रूल खराब कर दे, हाँ? कथी कहलबा, कथी खाची कहलबा? अपना बाप का धन है, बाप बहुत माय के। पोता हमरा लोग सिखबैया, बुझ देहरी दैया नहीं पैसा हमरा। बाप माय के। देहरी ई नहीं नहि जैसे जाइ छी। बाप के भीता पर जाके ससुरा दे जायब। सासुर में रहब, लोक नाम करत। फेर गारि दै नहीं छी। कहै छी, गारि लोक दियौ। काज करै छी। अपना औकात नहीं छै बहिन के बेटी के रखऽ के आ दोसर के रहै छै तऽ टीस मारऽ लागल। जुगे नहि छै अहाँके। सुनू। की भेलन? आब ई बताउ, घंटी काका बेटी मिलल छै हमरा रास्ता में। आब ई बताउ कि शादी विवाह कऽ के जे बापे के देही नीपे है, ओहि ला हम समझलियै हन। ओकरा मिलल छलै ओकर बेटी, घंटी काका के बेटी, एहन दिन आयत- ललिया जे छै से। ललिया जे छै से। एहन जे काल्हि हमहूँ बेटी के शादी कऽ रहल छी, काल्हि हमरो बेटी जमा कहत रहब आ तू जे जाय लए नहि उनमुनाइ छह, से बात ठीक होइ छ? एगो चीज देखथुन, ई सब जे छै से गाँव घरके संस्कारहीन करै छै। करिकबा हमरा मिलल छलै, करिकबा कहलक हे जे की कहै छै, हमरो बहिन आबि कऽ बैठल अछि, ओहो कहै छै हम नहि जेबै। आ सब दिन जे ई जे मेहमान बैठल रहतै आ सब दिन जमाके जे लोक वएह व्यवहार करतै से हेतै? हेतै? केना पार लगतै? सब अपन हाल रोजगार करतै। हमर बेटी से ओहो कहै छै जे हम आबै छियौ तऽ सब उ रहै छै 2 महीना। ओ रह छै हैया करिकबाके बहिन छै तऽ हमहूँ एबो तऽ हम तऽ 6 महीना बैठ कऽ रहबो। आब कहत जे आब सभक तऽ बेटीके लोक बियाह कैला करतै तऽ बियाह नहि करो, कुमारे राखू। घरे पर बियाह राखू। करै छै लोक एहि लए ने जे हमरा बेटीके भार उतरि जायत। आ ओ जे हम कहलियै हन से हमरा गारि तारि दे लगलै, उल्टबे लगलै। के गारि पढ़लकै हन? वएह, सब लड़ाइ आदमी सुनू, 10 आ 4 आदमी मिलू गाम से आ सभक बेटीके कहियो टेम्पू पकड़ि पकड़ि कऽ, गाड़ी पकड़ि पकड़ि कऽ अपना घरे जाइ जाइ जो। ई कथी छै बैठ कऽ आब बताउ, ई जुगे नहि छै अहाँके समझाबै के। सब खेत में मटर पाकि गेलै हन, देखो तऽ झुरा गेलै। आ कहलियै जे उखाड़ि लै लए, ई बेटी जमाए लायक तऽ हमरा माथा बाप नहि रे काम बाप, करैया। आब घृणा कऽ राखि देलक हमरा। की भेल? की भेल? आइ की भेलै से बुझलियै? की छौ कतऽ तोहर जमाए, प्रिय जमाए कतऽ छ? कतऽ कतऽ छै? आँय? जे छै कोनहु गेलै हन। कनहु गेलैया? अरे हम जाइ छलहुँ चौक पर। हाँ। ई चौक वाला रास्ता जे छै हाँ। ताहिठाम ई आ करिकबा नहि छै? हाँ। दुनू आदमी गप करै छलै हँ। की गप करै हाँ। छलै? आब किछो गप करै छलै हँ, हमहूँ ओहि दऽ कऽ जाइ छलहुँ हँ आ हमरासँ 2000 रुपया मंगलकै। हँ ई बाबू 2000 रुपया दऽ देलियै? की करियै, इज्जत प्रतिष्ठा बचबऽ के लेल ओ तऽ संजोग कहियो अरे, तुलकी बात है ने, दिमाग खराब भऽ गेल अहाँके, सठिया गेल। हमरा तऽ ओ चुगलैया जे छथिन ओ जाकऽ हमरा घेर कऽ कहलखिन, आइये अहाँ जे जमाके बेटी जमाके एते एते दिन रखै छियै से देखियौ तऽ सबके जे सीख रहल छै ओकर हे तऽ- कहै छै। गे माछ आयल छलैया, 2 किलो माछ लेलकै गाँव वाली काकी। चल ना किन दही ना हाँ। जमाय ला। ओ माछ खैमे? हाँ। अच्छा, माछ तऽ अथी तऽ खस्सी के मीट नहि खा सकै छी। कही ने मेहमान के खस्सी के मीटे 5 किलो आनि दै बिकाय छै। आयल छै। दूर जो, केहन छै करती बियाह केलहुँ जे बेटी ससुराल में रहतै माथा के बोझ हटत, आ तू केहन छै जमाय नहि समझै छै पर घर के बेटा छै, लेकिन तू तऽ अपन बेटी तोरा कनिकबो लाज अथी शरम नहि छौ? हैं? माछ एलै हन गे बिकै ला, बड़ बेटी छै तोरा, एते हम नहि किछु कहि रहल छियौ, एकर मतलब कि माछ पर बैस कऽ जे छै से तांडव करै तोरा छलै। माछ की अब आलू हैं? के चटनी तक नहीं मिलतो। चुपचाप दुनू प्राणी जे छै से चलि जो। अखन मेहमानवा 2000 रुपया हमरा से मंगलको रास्ता में। की भऽ गेलै? हैं? दीदा माछ एलैये लेलकै तऽ की भऽ गेलै? से बात छै। दाइ गे दाइ। माछ खेबै? पूरा छौ गाँव कतऽ? घिना देलकै। छौ कतऽ पाहुन? घूमऽ फिरऽ गेल। घूमऽ फिरऽ गेलौ? हँ। की करतै? आब भऽ गेलौ बाबा के आब होटल जते नाचा के छलौ। हाँ, सुनो मेहमान। ए, ना, ना। मलार गावे एम्हर आउ, गेलखिन हन। एम्हर आउ। कहै छै कि घर में खर्च करै छै से ए, आ चुप रहू। अहाँके लाज शरम नहि अछि? सबटा घोरि घारि कऽ पी गेल छियै। चोरी कलकै जे लाज है, लगतै है, बाबू। मेहमान की केना भेलै? कि अपना ससुर से 2000 रुपया लेलखिन, एको दिन शरम करै छथिन? मतलब लाज लगै कनिको छै? अहाँके शरम भेल? बाबूजी तऽ 2000 रुपया लेलियै तऽ की भऽ गेलै? कहली कि 2-3 हजार रुपया और चाही, कन मॉल जैतियै, ससुर कपड़ा छौ उपड़ा दैये देब, खरीदतियै। दऽ दौ ने। अच्छा। पैसा एगो की कोट केलखिन? पसंद कऽ के लिए हन, पैसा- बंडी वाला कोट। बंडी वाला? हाँ। बढ़िया छै ने? बढ़िया है। 3500 कहलकै हन, 4000। 3500 के? हाँ। पाइ बचत एगो बाबू ला लऽ लेबै की? हाँ, हाँ। 3500 के कथी लेलियै? आँय? हमर जमाए 3500 के कोट पेन्हत? अरे हमर जमाए 10,000 से नीचा देखियौ, नहि। देखियौ। हाँ, देखियौ। अहाँके मुँह में घी हाँ, सिक्का अखन देखी। घी नहि, नहि, आबै हे, छी। रुकू ने, रुकू ने, हम एक मिनट, बाबू एक मिनट। बड़का माछ कथी? पैसा कतऽ यऽ? ओतरी पैसा से नहि तऽ देखियौ ए, पूरा अहाँ पैसा चुप यऽ। रहू ना, हम नहि नहि आबै पैसा छी। तऽ खा पी के उड़ा देलिए। सुनू ने। भगवान करे एहन सास ससुर सब जमा के हाँ, तऽ पैसा लऽ कऽ आबै छी। देखियो, हम तऽ हैया कहै लिअ। छलियै कि नहि मानदान करतै, लेकिन बड्ड मानदान करे है। ई राखू तऽ माथा पर। फाइल में रुपैया भरल अछि। बाबू ई की करै छै? आब ओ निकालै छी हमसब। 10,000 रुपैया यऽ निकाल। मेहमान, आराम से जाउ, शॉपिंग करैत रहब। बाबूजी, निकाल। ई की करै छी? देखियौ। अहाँ निकलू जाउ ने, एहिठाम। एको लाज शरम नहि होइ छै। मेहमान के कर कुटुम के लोक एना भगाबै है? हँ, नीक नहि करै छी तोरा तू सबके ओहि दिनसँ घरटा नहि अहिना देखो केला से समझाबै हेतौ। छी। दी दमाद के ना भगतै लोक। थुक थुर जमे। धी जमा छेबे नहि करिया। जल्दी एहिठमा सकै छी जाइ लए। निकलू। जाउ एतऽ से। आब कहियो थूक धरा दिअ तोरा आ दुआरि नहि ई है ताहिमे हमरा से भलाइए जो। मरियो जाओ तऽ नहि टपब अहाँके हाँ, दूरा नहि पर। टपम, जाउ। हम अपने हमरा कहि देली हम हन। अपने अहाँके नहि बजायब। ई दामाद के लोक एते बेइज्जती करते दरवाजा पर? हैं? वएह ना। चुपचाप जाउ। हाँ, जल्दी हमहूँ निकलऽ सोचबै कि जे नहि? सास ससुर भिड़बा के बनि नहि गेल। बात। निकलू हमहूँ अहाँ। सोचबै जे हमर जमाए जे छै से नहि छै। हँ, जाउ। जाउ जाउ। चलू चलू। देखलिही? आब थूक रखनियो भी। हाँ, मरि जे कोनो कुछ होतो तऽ नहि टपिया। चल। जो ने, जो ने, जो ने।